छियै ने कते धरफड़ा जाइ छथिन यौ हुआ क्या खाहु ला बड़का? धरफड़ाइत रहै छथिन सुतू ला धरफड़ाइत छथिन पानिओ पियऽ धरफड़ाइत छथिन राखि दै छियनि राखि दियौ वएह ना लाउ लाउ कनि हम पी लै छी तकर बाद आधा घंटा बाद ने पीथिन ई अखन तऽ खाना खेलखिन अखन तऽ पानि पीथिन सब दिन पियै छथिन आधा घंटा बाद राखि दियौ तऽ राखि दियौ राखि हाँ। दियौ आर आ बौआ सब खेलक सब गोटे खा लेलकै अहाँ खेलहुँ हम खा लेलियै जाउ राति बेसी भऽ गेलै राति बेसी भऽ गेलै जाउ सुतू पड़ू आब कुछ नहीं ना चाहिए मारल छी आय कुछ नहीं ना चाहिए अब की चाही की कहै छी आँखे लागि के परेशान रहै छी जहिया से आँखि बना के एलहुँ हन तहिया से आँखे में नहीं ज्यादा जात ना रामायण देखत गो ना रामायण नहीं देखथिन मोबाइल में ए, भऽ गेलै खाना पीना हां अहाँ कहाँ सुनै छली खा कऽ बुझा कऽ दूरा पर गेल रहियै का घर में बैठल रहू घुसियाल रहू चलू बौआ। नहीं सुतला बाबू माल जाल के देख लेलहक बथान पर हाँ ओतै से एलियै हन फरकी बान्हि देलहक फरकियो लगा देलियै ठीक है तू खेला खाना खेलिया खेलिया ठीक है आराम कर हमहूँ आराम कर जाइ छियै जा बाबूजी यौ समय जी के छी? बाबूजी के छी हम छी यौ समय जी ओ हम छी पाहुन की और सब ठीक छै गोर लगै छियन मंगलपुर वाला पाहुन छी हाँ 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 की बाबूजी आँखि बनेने छी की हाँ एलहुँ हन एक हफ्ता भेबे कयल लहान से एलहुँ आँखि बना के ओहो बड़ा परेशान रहै छी कहलो बाबूजी एकाएक राति के एते ओहो राति के केना आबै के भेलै आँय, भैया भौजी कहाँ है ओ सब तऽ एखनते गेल घर खाना पीना खा के आराम करै लए की समय की कहू समय केना आबि गेलियै एकाएक कोनो एगो बातो भैंस विचार नहि। लेलियै हन भैंस लेलियै हँ। कतऽ यौ ई बगले में कनि आगे छै कहाँ पर उहे महींस खरीदे ला दुनू बाप बेटा आयल रहिए तऽ राति भऽ गेलै महींस पसंद भऽ गेलै दामो बीरो सब चकठवापुर मे कुछ लेलियै? हाँ हाँ दामो बीरो सब कुछ लगा देलियै अच्छा। तऽ कहलियै राति भरि यहाँ पर दुनू बाप बेटा आराम करबै आ भोरे महींस वाला के पैसा दऽ के महींस खोलि के लऽ के आ चलि जेबै। बुझियौ एलियै तऽ आब बिना कहल सुनल एलियै हम कहलियै बाबू के जे फोन कऽ दै छियै तऽ कहलकै ई अपन ससुरारि है कोनो दोसर के ई थोड़ी है। समय जे ई की बाजै छियै जकर ससुराल बाबूजी आय अरे उठथू ना कम से कम पानियो उनियो देथी ना आइ कता ने सुतबै सब कता सुतू ने। पड़बै की खेबै आहो। खानो उनो के व्यवस्था करू ना आ सास रोजिन के देखियौ हमरा आँखि लहर मारैया ओह आँखि लहर मारैया आँखि बनेलहुँ से साला साहेब यौ साला साहेब सरोजनी यौ हम छी पाहुन बुझा बिना फोन केले अपन पहुँच गेल गोर लगै छियै अरे हम भी ले बाद में पहिले बाहर निकलू ना आउ ना देखै छियै हमर बाबूजी एलखिन हन अहाँ अचानक अच्छा हम बाबू छथिन आउ आउ एनी आउ लागै छियै आउ के छियौ पाहुन छथिन ओते राति कऽ पाहुन अरे महींस खरीदे ला आयल रहियै लेट भऽ गेलै तऽ कहलियै कि सासुरे में राति भरि रहि जायब आ भिनसरे चलि जेबै दुनू बाप बेटा नहि बाबू कहले राति के के आदमी आबि गेलै अंगना में आँय कहलहुँ कि भूखो बड़ी कैस के लागल है पेट में जेना बुझाय कि चूहा दौड़े है खाना पीना के व्यवस्था करके आ जेतै दुनू बाप बेटा भूखले छियै कन गे दैया गे दैया सब कोइ सब खा कऽ पी कऽ सुतल छलियै हन अब कहाँ से खाना एकरा खेबियै खाली छुच्छे भात छै ओतऽ बुझ अब हम जात रात में खाना रात में खाना बनेबै हम अब कहाँ से खाना हम नहीं दै छी बुझक रात में अबे खाना पीना खा अरे पाहुन है नहीं देबही तऽ की कहतौ हमरा नहीं मतलब हक जो ना अगल बगल से दे तरकारी भात मत रहे के छुच्छे भात है खाली भात है ना हाँ दोनों बगल बाई तरकारी मांगने है ना आ चाहे दाल हो तो दाल अत रात के सब सुतल होतै आलू तू जो बाटी ल ले आ जाके अरे की अहाँ सब फुदुर फुदुर बतियाइ छी कन लाउ ना कुर्सी और लाउ ना बैसाब कनी अरे हैं? कुर्सी एते देर से खार छी कन दुनू अब बाप बेटा कतऽ हम ताकै लए जइयै बैस जा जा ई की करै छी समय ई दियौ मेहमान भुइयां पर बैसतै आय हमर बाबू भुइयां में बैसतै आ कुर्सी छै टूटि गेलै बैसू ना की चट्टी भेलै ना बुझियो ओ पर इंसाने बैठै है बाबू बुझियौ हाँ बैसा तो कहै छली बौआ के बड हमरा मानदान करैया ससुरारि मे अखन तक देखै छो किछु के नहि स्वागत बाबू पहिल बेर आयल रहिए नया नया में तऽ खूब मानदान केने रहै माछे तर तर के खियाबैत रहै हैं तरहत्थी पर बैसेने रहै आ दोसर बेर एलियै तऽ चौके पर सतुआ पिया के भेजा देलकै आ तेसर बेर देखा बोरा पर बैठे लेते हैं से तू बुझही ने कहै अच्छा, बैठा, छली, बैठा, हमरा बैठा। बड तरहत्थी पर राखैया कोई बात नहीं, अखन की हो बैठा। रहल छौ बाप रे बा गर्मी हो लगै छै कन बड लाउ लाउ खाना पानी सब लाउ ना बड़ जोर भूख हो लागल है जइयौ ना देखै छियै बैस रहल है पाहुन हम नहि जाइ छियै कतौ। पाथी मारि कऽ राति कम भीख मांगऽ जाओ कथी है के आँय ये बदनामी करेबे तू हमरा बदनामी करेबे आँय कुटुमा के अंगना में बैसल है का हम की करिए के कर की कबला के गुदुर गुदुर कहि रहल छी अहाँ सब कथी के गुदुर गुदुर करै छियै? की भेलै? आँय, ओते राति के जे हिनकर पाहुन एलै हन आ हिनकर समैध के जे बना के देला खाइ ले, बुझियौ। हमरा ओते नहि होतै, मरि जायब हम। आँय? बुझियौ, आब बैस गेलखुन चट्टी बिछा के तऽ कोना आब उठाइयो? छुच्छा भात धऽ दियौ, नून तेल धऽ कऽ धऽ दियै। भाते छै। छुच्छा भात है। एना करू ने, लछतरपुर वाली अंगना से जाउ ने, दालि मांगने आउ ने। ओते राति कऽ जाउ ने, दालि सब्जी हेतै जे भी किछु बढ़िआँ, बनल जाउ। हेतै, नेने आउ ने मांगि। सुतल होतै सब। देखियौ ने, देखियौ ने जाके। जाइ छियौ। जाउ ने, केबाड़ी ढक ढका कहबै उठू। तऽ जागे। अच्छा, ठीक छै, जाइ छियै। जाउ तऽ। जाउ तऽ, के ने अहाँके कहत ओते राति के की कहतै, सब होतै सुतल पड़ल। लछतरपुर वाली, कथी करै छलियै? अभी सुतबे कैलिए। अहाँ सुति रहल छलियै? हाँ। हाँ, हम छियै। की भेल? सुति रहल छलियै? हाँ, अभी तो सुतबे कैलिए। ओ। एते रात के कैल अइलिए? की कहिए हम। कोई बात की? हाँ, देखियौ ने, अचानक कनि कुछ काज पड़ि गेल हँ। ओ पाहुन नहि छथिन मंगलपुर वाला? हाँ। ओते राति कऽ एलै हन। इहो आबे के घड़ी भेलै सुतल पड़ल में आदमी अबैत के। रातिमे हम खाना पीना बनाबऽ जाउ, हमरा पास कनि भात छलै हँ, तऽ कहलियै अगर अहाँके पास दालि तरकारी पूछा तऽ कनि दू ने, जाके पाहुनके खिया दैतियै। दालि भात भुजिया बनेने छलियै, भुजिया तऽ खतम हो गेलै, दालि होतै कनका ले। कनि लेने आना है, लेने आना है बहिन ने है। गुदैया गुदैया, छुच्छे दालि भात खिएबै, दालि है तऽ। गे माय, गे माय, की करू? की करू तऽ? आँय, कथी ही के अपना सोचेके चाही ने, ओते राति बिरात जेतै, ओहो बिना फोन केले, बिना पुछले छलै, तऽ ओहने ने होतै। आलू चरा पटकली हो, अतने बचि गेल छलै खा पी के दालि। अच्छा, चलै छी। हाँ, ठीक। पर पाहुन वाला बात नहि देबै तऽ की कहतै? मगर एते राति के नहि आबे वाला छलै। से अइती आ तऽ फोन फोन कऽ देती के। कुछो नहि। देखी। मुँह उठा कऽ चलि अबै ही के। अच्छा, सुति रहू, डिस्टर्ब करि देलियै अहूँके। बच्चर खसू, कोन कोन करम करबै अहाँके ई पहुनमा हमरा से नहि जाय। की होइ छै? कथी के विलम्ब भऽ रहल है, कथी के? के कुछो के नहि विलम्ब भऽ रहल छै। किछो के नहि विलम्ब भऽ रहल छै। कहना बुढ़वा के करऽ पड़त तब ने, करऽ पड़त तब ने, सबटा भरत हम हमरा पर मे तऽ करऽ पड़त तब ने। देखै छ, छुच्छा भात देबै दैया के। की करू, ओतबे दालिमे दुनू के केना हम दियै? कनिया, हाँ। तब साला साहेब। भैंसी ठीक है कि नहीं? ए, एक नंबर है कन, एकदम देहगर धसगर महीस है कन। ओ तऽ 80,000 कहै छलै। हाँ। लेकिन दुनू बाप बेटा जे है जोर शोर लगा के 50,000 में फाइनल केलिए। बड़ नीक केलहुँ। हाँ। बड़ नीक केलहुँ। 10 लीटर के दूध होइ है कन। लौथ। समय दो के समय के। दुनू बाप बेटा के में खा लेथिन ना। एकेटा थारी में। हाँ, दुनू बाप बेटा तो एके खा लू, खा लू समय। बाबूजी। खाओ। खा। खाओ। की करब? जे है से खाओ। खाऊ आब तऽ जे खाना सब खा लेने छलै तब एलियै अहाँ बादमे, तब जे बचल रहत सेहा ने अहाँके देल जायत। बौआ रो। हाँ बाबू। लाल छौ, बसिया भात छौ। ओहन अरुआन अरुआन महकै है कर। ई दालि देखा तऽ। ये पानि सनक दालि छौ, बाप रे बाप। बाबू। की करबी बौआ आब? की कहिया, की कहिया आब हम? अरे, पहिला पहिले बेर सासुर एलहुँ, भेलै खूब मनदान। पहिला पहिले बेर सासुर एलहुँ, भेलै खूब मनदान। आ दोसर बेर के बात ने पूछू, भेल छलै खूब अपमान। तरे तरे हम मरै छी, भीतर भीतर हम कुहरै छी। तरे तरे हम मरै छी, भीतर भीतर हम कुहरै छी। अरे, तेसर बेर के बात की पूछू, छै अनहरिया राति। तेसर बेर के बात की पूछू, छै अनहरिया राति। बसिया भात पर पानि सन दालि, केकरा कहू दिल के बात? तरे तरे हम मरै छी, भीतर भीतर हम कुहरै छी। तरे तरे हम मरै छी, भीतर भीतर हम कुहरै छी। बाबू। की बौआ? पहिल बेर जे आयल रहिया तऽ मछरी रे, पेप्सी रे, ठंडा रे, खूब खियलक पियलक। मछरी जे कांटा निकालि के देलियै मछरी के जे हाथ पर तरहथी पर ओहि समय में जेना लगे कोनो राजा महाराजा के बेटा छली खूब मानदान पहिल बेर आयल रही नया नया में तऽ तऽ नया मे ककरो होइ छै मानदान समान दोसर बेर जे एलहुँ हँ तऽ सार सजनी छोड़ के भागि गेल ससुर हमरा चौक पर लऽ जाके अगर खोधा दोकान में दू एक गिलास सतुआ पिया देलक चाय पियलक आ ओते से टेम्पू धरा के पठा देलक तू कहियो तऽ हमरा तऽ नहि कहली हन हमरा ने हमरा केना कहती ऐसा बात सासुर के बात कहबे तऽ हिमताई होते ना आ तेसर बेर में देखो आँय ई बसिया भात आ ई दालि पानि पानि सन सन देखत दऽ देली। आँय इहे बाबूजी कहै कि लबका पाहुन में आ पुरना पाहुन में की अंतर होइ है की अंतर होइ है नया नया जब शादी बियाह होय तऽ पाहुन के खूब मानदान होइ है आ जब पाहुन पुरान भऽ गेल तऽ देखा बसिया भात खाइ पर आफत तब तऽ किछु नहि मानदान होइ छै छोड़ नहि खेबै महकै है कर भात चला दुनू बाप बेटा जे सुइते रहै छी सुतबी कतऽ पूछै छियै हाँ उहे जगह देख लै छी अरे तोरी बहिनी बाबू सब उठि गेलै कतऽ चलि गेलै हो ने हमर ससुर है ने सार है ने सरोजनी है देखा देखा मोता पर फोप काटि रहल है हैं एको बेर अति चिंता फिक्र है कि नेभान एलै हन का समय भेल हन का कता सुतै नहि पड़तै से कनिको है उठा उठा यौ समय यौ नहि छिनरी साले तऽ भागना एखन हमरा नहि धान पटाबैके यऽ है हमर सपना बाबूजी- छियै यौ यौ बाबूजी यौ समय यौ भाइ भागना छिनरी साले तऽ भाग देखियौ है गाड़ी कथी ला दै छियै हमरा बाबू के तोरी बहिनी कनिको मोजर नहि कनिको इज्जत नहि है तोरा हम कहै छलै कि चल टेम्पू पकड़ के घर चलि जाइ छियै तऽ कहले नहि चल सासू नहि सासू देखै छ कते हमर मानदान होइया कते सब आदमी तऽ तूहे ने कहै छली शुरुआतमे हमरा खूब मानदान होइया तें ने हमरा विश्वास भऽ गेलै ठीक अब की करबह बाबू आँय की करबह ये हम सोचि रहल छी कतौ नहि देख रहल चल छी छौड़ा सब। चल कतौ रास्ते में कोनो मठ या मंदिर भेटतै ओते पर दुनू बाप बेटा आराम करब आ भिनसर होतै तऽ महींस लऽ के चलि जायब चल तऽ की रुकब एहिमे हाँ तऽ की करबह चल देखल हँ ना लबका पाहुन आ पुरना पाहुन में की अंतर होइए की अंतर फर्क बहुत होइए? होइ छै कोनो हाँ, अथी हाँ। नहि छै चल आ यहाँ सब की टुकुर टुकुर मुँह देखै छियै की टुकुर टुकुर मुँह देखै छियै देखलियै नहि नया नया मे जे ससुरारि एलियै तऽ जेना बुझाइ कि घिउ मे बोरि देतै मेहमान के तरहत्थी पर रखने छलै आँय आ दोसर बेर जे एलियै तऽ चौके पर से सतुआ पिया के भेजा देलकै आ तेसर बेर जे एलियै तऽ देखियौ बसिया भात आ पानि सन डालि देलकै इहे कहै कि नैका पाहुनमे आ पुरना पाहुनमे की अंतर होइ लोक कहै कि पाहुनके खूब मानदान होइ सासुरमे लेकिन नएमे पुरानमे नहि जे हमरा साथ भेल हन बाबू हाँ बौआ चला ना चल चला कतौ धीरे आराम कर राति भरि अभी सरे चलि जायब।